आबऽ दे बुढ़िया के आ बुढ़िया बुढ़वा के खा लै छै जे भनसा करै छियै खा लै छै ठूसि लै छै मुड़ी मे जा बुढ़वा अरे बुढ़िया आइ घरमे जा सुति रहै छै अते मारि ताटि उगलियै हँ सभटा करलियै सब सर्दी सब नक्शा करै छियै घरे साटले मरे जा घरमे सुति रहतै आइ हम घरमे सुतबै आइ घरमे सुतबै गोहाली घरमे सुताबै नहि सुतलियै तऽ हमहूँ एक बापके बेटी ने देखैत रहतै पहिला बड़ा घरमे सुत पड़ि गेल रहै ने गठुला घरमे सुताबै छै कि नहि देखैत देखैत पहिला आबऽ देतौ ने पहिला मन जरि गेल हमरा यार साटे मुने सर्दी से नक्शा करै छी अच्छा कोनो अथी न सब के अंगना में जब भनसा भए छै आ तब तोरा के एकदम से की कहबो आब भाई जे दिन से छौड़ा गेलै हँ पंजाब हमर कोनो गिनती नहीं है की कहै लए चाहै छियौ हम अथी भेला खाय लए नहि भेलै खाय लए चेंग हिया होय ना दिमाग खराब नहि छै ई मन परिये बात किया करै छौ ओकरा मन में की छै नहीं छै हम आ नहीं ना लगै सुनो छी ओकरा से खा की दिन लगेतै आ खा दिन किछो करथिन न ओए ओए घर में जाके पहिले न सुतियथिन ओए घर में सुतेबै ओए घर में एहि घर में की भेल ओए घर में नहि सुतऽ देबै एहि घर में तू हेके चलते कहै छियै न तऽ नहि सुनथिन कहै छौ ओहि घर जेबै हम तऽ जेबै पकड़ के झोटा के पकड़ जी की असगर हम अतऽ सुतियथिन अतऽ देखै छी अतऽ केना करै छै कहू हम केना के जेबै बाली में सुतै लए हैं केना के हेतै हेतै ई तऽ खून खा देल सुतल न भरला गठला घर में बुझलिए नहि ओकरा खाना मिलतो नहि पीना मिलतो काम करे हमर भरि साल हम घर साटे साटे हमर दम उखड़ि गेलै दुनूटा बुढ़ा बुढ़िया नाद नदी खेलै छै देखो तोहर ने राज भए गेलौ देखै हँ। हमर बेटा गेलै तोहर राज भए गेलौ हमर राज छै हमर राज मुराद के मारि देबौ अपना से कोई नहि घुसि गेल तू आन नहि खाइ छी कते तू मुंह के फरहास करै छै हैं मुख बंद कर चुपचाप बैठा रहो आन नहि खाइ छी नहि सकै छी दादागिरी चल जेतो तोहर अरेंज कलाम नड़ी ओतऽ से झोटा पकड़ के घिसिया दे। दादागिरी चलै छै बुढ़वा के तऽ हिलक नहि कहै छै हमरा घिसिया कतऽ कतऽ गए गठुला में गए फार्मासी में महारानी छथिन सर हम बोल के आबै छै, भनसा करे ठुसि तू देलकै। सुतबिही ओहि में निकहा में हमर दुनू प्राणी गठुला में ओते हरान छै ओते हरान छै जी दिला हमरा अथी नहि भेल। हम जे बनेने रहियै लाबने रहियै तब तू कथी में आयल रही बाप रे एहन चिकन घर बनल एहन ने चिकन देखो ने केहन के घर बनल एहन चिकन आइ हमरा आरके गठुला बेटा घर के बेटा करै छै बेटा बेटा गठुला बेटा घर छै बूढ़ भए गेलियै दूर गेलियै आँय आइ हमरो बेटा रहतै ना देवतिया करा आ बेटा तऽ कहबे करतै न कहबे करतै कहबै नहि करबी कर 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 तेरे तोड़ देलकै अखन बेटा रहते चुप। तऽ सह सकतियै गो नहि देख सकतियै my खा के नहि देखले छै बाबू गो अनकर बेटी गो की बुझतो मरम सस बेटा जनमे नहि दै छियै गे एकर राज भए गेलै छाती फाटि जेती हमरा बेटा के नहि खाय लए दैया ये गठुला बाजार वाली? हँ छियै ने की भेल कोना छियै अरे तो बौआ आरके कोना गेलियै बौआ खेलल गेल छै खेलै लए गेलियै बाबू मैया कोना यऽ ओतऽ बैसल छै माय गे की भेल गे कथी लए कानै छी तोरा आरके गे तोरा आरके सब दिन के एके रंग बहिनी आबि गेलो गे हँ की भेल बाबू गो कथी लए कानै छी ओते गे आँखि फुला लेलही कानैत कानैत गे की भेल गे गो हमरा तऽ आब उड़ी बीड़ी लगै छौ गो या बेटे नहि जनमेलियै तऽ आइ की करबै की बजै छी बाबू तू गो कोन कोन गो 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 हमरा तऽ आब कहै छौ बाबू तू आज बजै छी केना नहि ने कान कथी लए आँखि फुलेलही तू कानैत कानैत अरे जो हमरा कतौ बड़ी चलि जाइ छियै 10 टका कमबै लए माय गे तऽ तोरे खातिर ने कमबै छियै गे धिया पुता खातिर ने कमबै बाजार छियै गे वाली गो बुझिए अरे खाय ले मांगलियै कहै छै भनसा नहि भेलौ पर अखनी तक भनसा नहि भेल छै नहि नहि भेलै तऽ चलबै घरमे सुति रहबै दुनू गोरे ओ तो हर बढ़िया जमाइन काटि के गठुला घिसिया घिसिया देख दे माल बेटा पैसा घिसियल के या बुढ़वा के या पैसा एतै नहि जेबै या ने एतै या ने बाबू ई घरमे मरबै हम नहि देखी ने केना केना करै छै या ने तू गो या ने बाबू बेटा पर नहि छौ विश्वास या ने तू कहै छियौ एगे उठ गे। उठ देह से देखिया आगि बहराइ छै एगे जीबही तू my एगे जीबही तू गे हँ या ना गे बाबू बाजार वाले तोरा कुछो कहल को तो तू हमरा फोनो तोनो करती त नहीं हतियो। फोन नहीं कर दे। ए कोना गेलिए कहियो नहीं फोन कर दे छै नीक बेटा। ऐसे हमारी अन्नी पुतले रे तू बेटा नहीं ना बाज बेटा के सामने में एहन बात सब बाजबी। अच्छा हम देखै छियै ओकर गलती हेतै ओकरा समझाबै छियै। कथी भेलिए कथी कहलिए बाबू my के? कुछो न कहलिए रे ओतो त एते के पूरा घर देखो त साथ में मुना चस जवानियों में कहियो हमर नाम हमें के कर बाबू नहीं न कान गो सब कथी रह हमर भीतरी के तू झाड़ झाड़ करै छी नहीं न कान हमे एलिए न तू निचेन रहना। हां त की भेलै? कते अहाँ देखे घर देखे न देखलिए घर कते रख दे ना घर छै देखिए आपका ये कोन साधन बोल छै ए जमार के खींच के सुखलो न जाके घर सुत रह छै यार मन खराब सर्दी से नशा करे छियै त भनसा नहीं करब दुनू टाल पिलावे जाय खा ले मगर जब खा ले त खा के खा ले यार। बाबू गो चल दोनों प्राणी नहीं रहबै चल जा रह ना तू कहै छौ त बात बुझ ना। अच्छा घरे में सुतै छलै बाप my छियै त सुतै छलै त की भए जेतै? सुखबा के घर त सुखता सुता बाबू गो नया में लेवा देना छलै तोरा कहल कथी रे उचकै छी? घर देखल कते बड़ के घर से त सारा टाट बुनी सला साट ना माइट उगना मामूली गप छै यार। 1 लाख टका पठेलिए त ओतने केलिए हां जान लगवा के नहीं करबै ला जर से मरै छियै। अरे माल माइ के खुड़ी खुड़ी के आगे ई दुनू ना खा पी ले त नदी कर उड़े छै। बाप my छियै नहीं कर लगे बूढ़ छै नहीं सकै छै जतने सकते ततने न करते। आ यहाँ एना करबै हमर रहै छै बाहर में 10 टका कमबै छी। दीदी हमरा कोन दशा कर दिए दुनू टा चल नहीं रहबै कहै छी तेरी भला हमरा त बाबू रह न तू कत जाइ छी गो ले बाबू गो गोड़ लगै छौ कल जोड़ै छौ बुझलिए बेटा छियौ न हम तो एकटा कुछो कहि देलकै माफ नहीं करबी ओकरा समझा दे चारि दिन से नहीं कुछो कहतै ले गलती गोड़ लगै छौ कथी ले इज्जत बर्बाद करबी सौंसे टोल में लोग बजर नहीं रे भागे के रे जे हम खेलना भाग गेल दे दी कहले बेटा नहीं नहीं बजबे नहीं करिया बाबू कोना के वगैर समझ के ओकरा ओकरा समझेबै my के चल चल तोरो को खैया पहले भात है त बाबू के खाइ। नमस्कार नमस्कार। हम राम खेलन हम दुलारी आ हम दशा दशा देखै छहन। हमर जते यूट्यूब से जुड़ल जते हमर साथी सब छियै भाई सब छियै चाचा चाची जे कोई भी देख रहल छियै यूट्यूब से ये हम जखनी एकटा वीडियो बनेलहुँ हँ ये हमरा यहाँ के गाम समाज के घटल घटना के आधारित पर बनेलहुँ हँ जी ताकि अपने सब देखू और my बाप के दुख तकलीफ नहीं दियौ। किया यौ my बाप बूढ़ वृद्धा भेलै एक रति हुइ जेतै हमे यहाँ नहीं माफ करबै तब के करतै केकरा शरणागत में रहतै? जा पर उतार है तब करबे करै छै। ई वीडियो अपने सब देखबै और एकरा लाइक शेयर सब्सक्राइब करिएटा देबै बेल आइकन घंटी के दबाबै ला नहीं बिसरबै। नमस्कार।